अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। आ पूजा कोना कोना करब, जितवाहनके कथा कोना सुनब, की की लऽ जाकऽ करब, की की लऽ जाकऽ सुनब, से अपने सबके बता रहल छी। देखियौ, जाहि दिन व्रत रहत ताहि दिन तऽ अहाँ सब नहा सोना लेब सबेरे। ई नहि जे कथा जखन सुनऽ लऽ जायब तखन होयत, नहि। नहा सोना कऽ जे निवृत्त भऽ जायब, जे सब दिनके पूजा पाठ अहाँ करै छी से अपन पूजा पाठ कऽ लेब, निवृत्त भऽ जायब, माथसँ नहा लेब। निवृत्त भऽ कऽ आ कथाके लेल अहाँ लऽ जायके लेल प्रसाद, अहाँ केरा, खीरा, सेब, सन्तरा, नारियल सब लऽ जाकऽ कथा सुनऽ जा सकै छी। केरा, खीरा, नारियल, प्रसाद, औङ्कुरी, दूध सब लऽ कऽ अहाँ दीप धूप नैवेद्य लऽ कऽ, पाइ लऽ कऽ अहाँ जायब कथा सुनऽके लेल। ई सब किछु सैँत लेब आ तखन जायब कथा डालीमे धऽ कऽ आ सब चीज लऽ जाकऽ सुनब। जे पण्डीजी कहैत हेथिन तहीठमन जाकऽ बैसि जायब। ओहिठमन जे छथिन चूल्हो सियारोके मूर्ति बनल रहतै, ओहिपर जल, फूल, अक्षत, नैवेद्य सब चढ़ाकऽ हुनका पूजा कऽ कऽ, दीप देखा कऽ, धूप देखा कऽ, हुनका प्रसाद चढ़ा कऽ, पाइ चढ़ा कऽ, दूध चढ़ा कऽ हुनका गोर लागब। हाथमे अँकुरी लऽ कऽ अहाँ पूजा कथा सुनऽ लए बैसब। 5टा कथा होइ छै। अहाँ कथा सुनऽ लए बैसब, जहिना जहिना कथा हैत तहिना तहिना अँकुरी अहाँ हुनका चूल्हो सियारोके चढ़ेने जेबै। आ ओहिठमन जितिया जरूर लऽ जायब। जितिया बिने नहि काज चलत। धागाके अइ तऽ चाहे सोनाके अइ तऽ जरूर लऽ जायब। ओहिठमन कथा सुनि कऽ तखन जा कऽ अहाँ जितिया पहिर लेब। कथा सुनि लेब पूरा, आरती तारती भऽ जायत, सभचीज प्रसाद लऽ कऽ अहाँ नहि खायब, बच्चासभ तऽ प्रसाद खायत। कथा सुनि कऽ, आरती कऽ कऽ, बड़का जेठकाके प्रणाम कऽ कऽ, अपना भगवतीके प्रणाम कऽ कऽ गेल रहब। बड़का जेठकाके प्रणाम कऽ कऽ तखन प्रसाद लऽ कऽ ओहिठमनसँ सिन्दूर लगबा कऽ प्रसाद लऽ कऽ तखन घर आयब। बच्चा सबके हाथमे प्रसाद दऽ देब, अपने तऽ खाय पीबऽके रहत नहि। आओर तखन जाकऽ अहाँ निवृत्त भऽ जायब आओर तखन जाकऽ अपन सुतऽ पड़ब रातिमे, जेना जे होत से। तऽ पूजा तऽ कैये लेब अहाँ सब। मन्त्रसँ पूजा कहबनि पण्डीजीके करा देता। मन्त्रसँ पूजा करबै छथिन पण्डीजी। पण्डीजी नहियो रहल तऽ पण्डिताइनो करा देतै। ई कोनो नियम नहि छै जे पण्डिये जी करेथिन, पण्डिताइनो करा देत पूजा अहाँके नियमसँ। नव जे वस्त्र पहिरऽवाली छथि से नव वस्त्र पहिर लेब, लहठी पहिर लेब, चूड़ी पहिर लेब। आओर केश झाड़ऽ लए तऽ रहै नहि छै लोकके, तऽ आब दोसर केओ झाड़ऽवला रहल तऽ झाड़ि देलक। हमसब तऽ ओना नहि झाड़ै छी। कथी लए? तऽ केश टूटत तऽ बच्चाके लेल दिक्कत भऽ जायत, तऽ ताहि दुआरे हमसब केश नहि झाड़ै छी। आब अहाँ सबके इच्छा होत झाड़ैके तऽ अपन केश झाड़ि लेब, शृंगार कऽ लेब, पटार कऽ कऽ तखन जाकऽ जितवाहनके कथा सुनि लेब। कथा सुनिकऽ प्रणाम करब। जितिया व्रत करै छी तऽ बिना कथा सुनने नहि रहब तऽ कोनो फल नहि भेटत। जाबे कथा नहि सुनबै ताबे बुझबै किया केना जितिया किया भेलै, कैला भेलै, कैला करै छी, कैला हमरा सबके ई संस्कृति चलि रहलैए, हमर सबके कल्चरके मे किया होइ छै। जाबे अहाँ कथा नहि सुनबै ताबे बात केना बुझबै? तऽ ताहि दुआरे कथा सुनबे करब। नहि किछु हैत, यूट्यूबपर कथा रहत, उहे मोबाइल शुरू कऽ लेब, पूजा पाठ कऽ लेब। पूजा पाठके सब विधि विधान देनहि छी। पूजा पाठ कऽ लेब आओर तखन जाकऽ अहाँ कथा सुनि लेब। घरमे जे अपना पूजा करब तऽ थारीमे बनाकऽ माटिके चूल्हो सियारो धऽ लेब। पारन दिन नहि बनै छै, जाहि दिन व्रत रहै छै ताहि दिन चूल्हो सियारो बनाकऽ धऽ लेब, दूध धऽ लेब। हुनका पहिले दूधसँ पूजा कऽ लेब, तखन जलसँ हुनका स्नान करा देब, तखन हुनका चन्दन लगा देब, तखन हुनका फूल लगा देब, तखन हुनका माला धऽ देब, प्रसाद धऽ देब, दीप देखा देब। दीप देखा कऽ सभ परिवारके नामसँ दीप देखा देब, सभ परिवारके नामसँ पूजा कऽ लेब। डाँरा ओहिठमन रहल, डाली नहि भरब तऽ डाँरा ओहिठमन रखने रहब, जितिया रखने रहब। जतेक बेटा अइ, नहि किछु तऽ पियरका धागामे गाँठ बान्हि कऽ जए टा बेटा अइ, जए टा बेटी अइ, अपन गाँठ बान्हि कऽ पहिर लेब गलामे ओहिठमन। ई सब पूजा पाठ कऽ कऽ तखन अहाँ मोबाइल खोलि लेब, यूट्यूबपर कथा सुनि लेब। पाँचो कथा सुनि कऽ, एहिबेर 5टा कथा हैत, कथा सुनि कऽ आरती हुनका कऽ लेब। आरतियो रहत, आरती हुनका कऽ लेब। आरती कऽ कऽ सब प्रसाद सब उसरगि लेब। उसरगि कऽ असगर रहब तऽ कोनो बात नहि, दू चारिटा रहत तऽ ओकरो सबके प्रसाद हाथके दऽ देबै। काटब नहि, खाली प्रसाद सौँसे सौँसे हुनका सबके दऽ देबनि। भगवान जितवाहनके प्रणाम करब कि हे जितवाहन, जेहने अहाँ संसारमे बलिष्ठ छी, जेहने अहाँ सबके गुण विद्या दै छियै, तेहने हमरो सन्तानके गुण विद्या दिअ, बलिष्ठ बनाउ, शरीरसँ तन्दुरुस्त बनाउ, सब चीज खाय पीबै जुड़े पचे सब चीज ओहने तन्दुरुस्त हमरा बच्चा सबके बनाउ, विद्यामय बनाउ। हुनका अपन समझे, अपन बुझे, अपन लोकके बुझे समझे संस्कार भरियौन हुनका कहिकऽ प्रणाम कऽ कऽ गोर लागि कऽ आओर हुनका अपन कथा सुनि लेब, प्रणाम कऽ लेब। तऽ ई पूजा करऽके विधि देलहुँ हँ। नीक लागत चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माता।